हमरा से पहले चाय दुकान में कितना लोग चल आयल है। आ आ मत तोरा हमरा से कम से कम जगह दा ना चाय पियला। कहा ना के भाई से बोली चा आए मत ने तो एक न एक दिन कहियो चाय पियला आ जा। हमरा जका नेता शायद आई गांव में कोई होतो। हाँ हमार काम कथी है ओकरा दूगो झूठ फूस बोल के चाय पी ले, ओकरा दूगो झूठ फूस बोल के चाय पी ले, दिन गुजर के। हाँ तो चाय के कम वैल्यू बुझे छो, ओ चाय पर देखे देखे घर घर आरी बिका गेलै। आ हम तऽ केनो जैसे गुजारा करै छी, जाइ छी घर ही, घर ही जब ताई में उपाय है। कोनो आदमी ने चाय पीबे वाला पियाती कैला हमरा सन नेता के। हेलो हमरा सन नेता के जे है से नाम बदनाम कर देने जाइ छी घर ही। हाँ देखै छी एकटा के घर अंगना में नहीं रहे है, ककरो जे टांग जहरते घर में काम तिहार के लागी दिन रात चौक पर, चौक पर कथी की जाने के लिए बियाह तियाह कर की चौक पर की की समझे में नहीं आवे है। एक राति कोनो चिंता जे रहते घर के घर आगे कत थे कथी भेलो बपैया कहाँ हो? बपैया कहाँ थे? बपैया से पूछ गए ना गेलू कोन हर से कहना पहले। रे नहीं हूँ घर चौक दिस गेल। हाँ तो हमरा कहता कि बपैया के मन में हो कथी के जो माय गे माय रे रे ये तो बड़का बात बोलै छी कथी रे कथी बजै छी कत से? हाँ। आब ना दई बपैया के तब देखबै छी हम। भेलो कथी? भेलो कथी? बपैया के कहबू तोरा नहीं कहबू। रे कथी भेलो? कौन हमरा खोल के देख लिए ने तहु। रे कौन कथी तू बजै छे? आ घरे छियै। या ले। अरे अरे पहली बार बेटा मतारी के देखे छियै। आ अरे सुनता तू सुना नहीं एनहर आवा ना। अरे हम छी तोहर बाप के तू छे हमर बाप से तो जनबह ने। अरे बाप ई छड़ा के कथी भ गेलै? अरे सुन ना बेटा सुन ना, तोरा काम हो तू एनहर आवा ना। देखबे तो देखबे छोटा बैसाख भेल ऊपर एबरा आबै छी ना कथी कत गेल छली रे तू कत गेल छल? हम दूर तोरी रे हम कत जब वो तोरा मतलब तू कत गेल छली से बोलबे कि ना? मतारी अकेले नहीं घर में आय सोची छो किनको ई छोरा के कथी भ गेलै? रे त मतारी आ तोहर बूढ़ बिरदा भेलौ त अकेले न रह तू घर में त कथी बराती आनि दियौ? के भेलै बूढ़ बिरदा ये? एकरा केना मिरचाई जका लगै छै? उ सब छोरा सीधे पॉइंट पाबो तोरा मन में हो कथी? रे तोरा भेलौ कथी? भेलो कथी? हमरा कथू नहीं भेलै त कैला ओना बजै छै? हम कोन गलती एहन कैले छलियो जे हमरा एहन सजा देलहो? रे कथी भेलो से कहता? गे सुनता कथी? ई हमरे बेटा है पड़ोसी के। पड़ोस आगे त पड़ोसी के घरे तू कहिया गेल रही? तू जहिया नहीं रहे तहिए। तै बाप कहै छी मौकी बदलल बदलल आई गे त हमरा नाम तू जैसे हमर नाम केला दऽ देली ओकरा। ये my गे my केहन आदमी है? तू केहन आदमी छे? कथी कर छौ अनहार? कौन कथी भेलो तोरा बाप को मारे छे? खबरदार ए कुपत रहा के जे हमर बाप का एनहर आबऽ। कथी बोला हमरा से कोन गलती भेल छल जेना केलो से बोला। रो रे तोरा से कोन गलती? तू कहले एना बजै छे तोरा कथी भेलौ जे एना बजै छे? कहले रहियो नहीं था ह। कथी नहीं था ह? हमरा न होता था कुछो। रे कौन खोल के कथी कहै छे तहु? कथी कहै छे तोरो नहीं था हौ? के my गे रे था रे जे तोरा पुछबे कर। एक बाप के बेटा से त यही खरबा के कह कथी रह कह तो वो तो हम कहबे करबो तोरा कर ही पड़तो। कथी कथी? हां कहले रे कहले रे बियाह करा दे त नहीं सुनाई हो। अरे रे 1.5 इंच के छोरा तू बियाह करबे रे? रे लाज बीज न लगे छौ? लाज बीज कथी के? सही बात बतारी कहै छौ तू हमर बेटे न छे। ए हम बात बजली ना तो मुंह तोड़ देबे। वास्तव में पड़ोसी के धिया पुता हो। आइ हम पूछ के भी प्रमाण दे देलको छोरा। कहां कहिया गेली पड़ोसी ला? के हमर दोसर माफी के त तऽ हम जाइ छी ओकरे पर बियाह कऽ दिअ। रे ये तोर बाबू असली है। रे रे, हमर इज्जत तऽ बेचबो करै छै, साथ में मतारियो के इज्जत बेचै छै। दू डेढ़ इंची के छौड़ा एहन बात बजै तोरा जोरे रे, दूध पिए वाला आदमी जे है से लस्सी पिए के कोशिश करै छै, दाँत तऽ सटि जेतौ। नहीं नहीं, हम पूछै छी, हमरा शौक नहीं है बियाह कऽ के गोर जतबावे के। आँय? रौ रे, कोन बिल्ली तक ई छोरा देख लेलकी जे तू काल्हि खाली गोर जतैत रहै से? आँय, कह ना। रे बेटा सुन, ई बात सब धीरे धीरे होइ छै। तू तोरा के एहन बुद्धि देलकौ? के देलकै? तोरो तोरो गोर जत दौ, समय आबे न देही। हमर समय चलि आयल है। हाँ? रे 12-13 वर्ष के छे ने आ समय चलि एलै। अपना बियाह केलक तऽ बड़ निमन। रे रे, हम बियाह कैली तऽ ई एज पर बियाह कैली कि तोरे जगह जाइ छै धिये पुता पे बियाह कैली? हम तोरा धिया पुता बुझाइ छियै, देखो तऽ। दही ने जवाब। हे बेटा रे, हमरा घर में तो दुइये पुते छे ना, अखन बियाह करे के समय नहीं है। हाय, हम खाली एतबे पूछै छियै, तू बियाह करा देबहो कि नहि? आई कोन? कते जिद्दा है ये तऽ माइन डाइन के ही छोड़ा भेल है, माइन डाइन के ही छोड़ा भेल है। बेटा सुन सुन बेटा, बुधियार बेटा हो जाए तऽ बियाह जे है से अभी नहीं, एज अभी पढ़े लिखे के समय हो। हम बुधियार बेटा नहीं छियै, तोरा कराबी पड़तो। रे तऽ बियाह जे ना जे जिद करिस तऽ केकरा जोरे जेबी में है से केकरो जोरे करा दियो। अब ठीके है, जे है से खोजबै, दू चारि गाँव घूमै छी, खोजबै तऽ मिलतू तऽ करा देबो। खोजि लेले छियै। आ दूरा कोन महीना जोरे ओ एकरा लइए के भागि जेतै। एने बात कर सके, सुन तके। आई एक तऽ ई बियाह कहै छु करब तऽ हम बर्दाश्त कर लेलियौ, दोसर में ई ससुरा कहै छु कि हम लड़कियो खोज लेने छी। आब तऽ हमरा पूरे विश्वास भऽ गेल कि हमर जन्मल न हो। माय गे, हमरा रीस नहीं उठा, बुझली कि ना? तोरा रिस उठी छु तऽ हमरो पित्त उठी छु। पीत उठिया? हाँ। पीते निकल ले। आ तोरा पित्त न निकालि लेबो। सुनू ना, अपना दुनू कोई झगड़े छी, पहले बेटा के तो के समझ। एकर बोली सुन के हमरा शंका लगैया। आइए, ई बात के होती कहले? सर, अपना गांव में बिकारू आदमी सबके कमी है। एना रावण हो। सर, डेग डेग पर बिगाड़ू रहै छै बैठल। कथी कहै छै, कह। कथी सोचला हा? रे हम कुछ, हम तो तोहर बोली सुन के हमर बोली भीतरे में भाग गेल। तू कहै छै हम लड़की खोज लेने छी, हम बियाह करब, तो लड़की कत्ता है, कोन गांव में है, कह। अपना गांव में कहा है कोनो लड़की बियाह करे वाला रे? लड़की नहीं है। लड़की कत्ता है? लड़की हमरा तो नहीं नजर में आबै। ओकरा बाप पर ओकरा बाप के दुकान पर तू सब दिन जाइ छो। हाँ? ओकरा बाप के तो रे, तो ओकरा काहे धिया पुता रे? बट, बट, ककरो कोन दिया? दुकान पर? कोन दुकान पर? चाय दुकान पर। चाय दुकान पर है, ओकर बियाह भ गेल है? बट, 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 मार तू रे कान के जड़ में। ओ ओकर छोटकी बहिन हमरा जोरे खेली है आ घुमाबी साइकिल पर। छोटकी बहिन जोरे? हाँ। रो रे, वो अभी दूधे पी छै, वो अभी दूधे पी छै रे। रे उ दूध पी छै तोरा कथी पियतो? हम बियाह करबे तऽ ओकरा रेड बुल पियबे, की भल? अरे ई रे रे, बाप के कहियो रेड बुल पियले ना जे ठेहुना दुखाइत रहैया, आ उ साबा हाथ के जे छौरी है ओकरा रेड बुल पियेबी? तो कोई भी बाप के मानी कि बहू के मानी है? अरे वास्तव में कलयुग के धिया पुता है। अही पर गेल है सब तो पता। हमरा पर ना गेल हो, तोरा बाप पर गेल हो। ओ ओते घुमावन की सीधे पॉइंट पाव कह देबो कि नहीं? हमरा से ना के मतारी से पूछ, सार बाप जेठ बेटा है। हम तोरा से आंख में आंख डाल के बात कर छो, तू कर ना। है बक, नहीं कह देबो। कल्ला के देबो। नहीं कह देबो। नहीं कह देबो। नहीं कह देबो। नहीं कह देबो। जाइ छी हम फांसी लग के मर जाए। नहीं कह देबो ना। मारे न देही। कैला ये के गो बेटा में भाग गया। फेरू हटाओ। चुपिए। मर जाबू हम, सही में कहै छियौ। ये काम नहीं करी क्यों? हम जाइ छियै। ए, सुन अर्जुन का दिखा छियो, केकर बेटी दिया तू कहै छे? बाप ककरा में जाई? सब दिन जाइ समधी के दुकान पर। चल, हमरा देखा देना ओकर के घर। के के के। ई साल हमरो झगड़ा लगबी, केहन बेटा है गए के ओकरे बात सार कह के के कई आदमी के घर फोड़ देलके टोला में। हमरा कतौ नहीं चाही, हमर बेटा जिंदा चाहे। जाइ छै, हम बात पक्का कर दिया जाओ। गए गए। सुन सुन सुन, आ घर वाला कथी हो? घर वाले बेटा जिंदा के पहले घर वाला तब ना बेटा। वो उनको कर्म करी छी कैला कैला दादी समझी के दुकान पर जाई के पिया। तोहर क्रिया कहै छी छोरा झगड़ा लगबी हम। के दुकान पर जाय छी त चाय पी ले सुटुक दाबर चलि एली। हमर बेटा झूठ बोलतै। के तोहर क्रिया तू मर जाय झूठ बजी हौ। ये हम क्रिया त कत्ता खैली। के चल ना गया। चल बेटा चल। के रुक ने गे गे रुक ना। कथी करै? कथी लागी तू जाइ छी ओकरा झगड़ा करे? कथी लागी पुतहु आनते तथी लागी। एके लात दे मारबो ना। पुतौ पुतौ करैया एगो त कसबे करै छै आ एगो औरो के लगे ओकरा कथी खेबी? जे हमर बेटा कथी कथी खेबी रे? केकरा? तो अपना घर वाली के खेबी न कथू, पर्सनल बात है। देखियो पर्सनल बात है। अरे रे पर्सनल बात कथी हो? कथी हो पर्सनल बात? ये नहीं कहबो। अहाँ कथी बात विचार कली से कहो। गे ये 1.5 इंची के छड़ा के जे बियाह जे क देबी त गांव में चले दे तू कोई? त गांव से हमरा कोन लेना देना है से कहू त हमर बेटे चाहिए ना। ये नहीं ये नहीं गांव के बिगाड़ी चाहिए। नहीं सोची बियाह समाज में रहे छे त समाज के नहीं मानबी तू, बाप के जिम्मेदारी हो। तब अरे बेटा अखन नहीं बियाह कर, 2-4 साल के बाद कर देबो की? नहीं हम करबो। नहीं करना। वैसा पानी चुई जाओ देखबे तो तोरा केना चुइत रह? देखबे तो तखन से बौआ बौआ कहै छै त सिक्का पकड़ होइ छै। हां तो छोड़ दो, नहीं कह दो, हम जाइ छी फांसी लागब। रे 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 कथी? बार बार फांसी के धमकी केला दै छै? हम लाइक जेबो। लाइक बहु बिना नहीं रहाई हो। लाइक जते त वास्तव में अब होइबो नहीं करते दोसर केला त मौगी के ऑपरेशन करा देने छियै। हां ऑपरेशन अब दोसर लाबे के लागी हमरा दोसर बियाह करे पड़ते आ उ अब होते ना। हे बेटा के बियाह कराओ त के लागी नहीं सोचो अपन बियाह करू बचाओ। गे अभी हम अपने जुआन छी कथी हम कहियो? हां कोन ले चाटा रो? मन त हब कोन फुटा देखबी ना? तू एक बेरी के हां कह के देखी ना। हम तोरा ना हां कहबो ना ना कहबो। चल बेटा चल चल चल। देखियो देखियो 1.5 इंची के छड़ा के मालूम है ओई पुरवा से केना समधि मिलन करबे? जाय छी सार के डारे तोड़ देबी पटक के।